है का फरल कोई हेबो ना कतू चालू करै छै कोई नहीं है बाप रे, हम तो बहुते खीरा तोड़ि लेबै यार आ ले जाइ छै फेर अचार बनेबै खेबो करबै केनी के तोड़ बाप रे कते खीरा फरल है बाप रे ओने तऽ भिंडियो है क पहिले खीरा तोड़ै छै तब भिंडी लऽ लेबै सब्जियो बना कऽ खेबै आ सब्जियो बनेबै सालियो मत खाइ छी देखाइए आ रहे वाला नहीं आ जाए ऐसे ऐसे साले हम तोड़ कऽ खाइ छियै एहे में तो बड़ा भरि घर भऽ जेतै सब आदमी खा लेत मजा से खा लेत यार के के रे बाड़ी मारे ए सुन सुन सामने रे वही तोड़ के ला दिया हमर पकड़ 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 तोड़ दा ना फिर हम तोड़ के ला सुन सुन आगरा में छोड़ के माय के छोड़ ना यो दे भिंडी तिंडी सब चीज को मत करे छी हां अहाँ के खेती हम नहीं जानै नहीं जाने छले तू ये ली ककरा पूछ के खेतू हम नहीं जानै छल हमरा छोड़ दो हम ऐसे नहीं छोड़ू छोड़ पाट कर ओकरा देखा दे खेत में की होय छै के माय के खीरा देना भिंडी तिंडी सब ना झगड़ा देखू तो ओकरा नहीं छोड़बे हम नहीं आबै के बाद नहीं ना हम तोरे खीरा तोड़ के ला जेतै ना काहे कब कथी बिना मरे? पड़े से तू आय तू पकड़ा गेली आय पकड़ा सब ना हमर गेली। खीरा भिंडी तो ही ला जाइ छी तोड़ के ये बात हम आइए बेरा आइए आइए हम आइबे करके हम ये ले के हमरा बाड़ी में से छोड़ की के भिंडी से मक्खी लगा के खीरा चला रे खीरा के भिंडी ना देखो अपन के ना एक गोटा भिंडी ने रहत देखी ले अपन रख ले ओकरा पकड़ के पकड़ खीरा के भैया ए देखी सब खीरा खीरा तोड़ भिंडी। ई भागल खीरा पकड़ एकरा छोड़े के नहीं छै सब खीरा तोड़ के देखी भिंडी खीरा से भिंडियो तोड़ना तो भिंडी ना देखै छै कता ओना सब ना तोड़े छै तू कथी छी बाड़ी में आबै छै अब हम नहीं आब हम आके के सब दिन सारा सदा खेलियो छोड़ दे एकरा हम कहै छी छोड़ दे तेरी बच्चा खीरा सब तोड़ दे राम खीरा की चीज सब ये तो की भाग हम नहीं जानै छल कि तोर खेत के हम गे तोड़ लेलियो देखबो तोर मुंह एहन नीक लगै छौ काम तोर छुछनर छौ गे चोरनिया गे महीना से खीरा ई टूट रहल छै भिंडी हम टूट रहल छै पार्टनर के कहलियै कि चल हमर खेत में तू हम नहीं आबै छलियै हमरा तो माइए ये हम या सब दिन आबै छौ आब तोरा की कहबो से कह सब दिन यहाँ आबै छौ नहीं हल्ला उल्ला कर नहीं आब जे करबे से तू कर मांगे सब दिन एकरा आइ नहीं, एकरा छोड़े के नहीं हाँ, चाहिए जे सब ना खीरा तोड़ के ला देखी दी ई चोरी काम जे छौड़ी छेर भेली जर जमान भेलही काँच कुमार भेलही काल्हि ओकर आम तोड़ि लै छी हमर खीरा तोड़ि लेलही ककरो लीची तोड़ि लै छी कह तऽ एना जे छौड़ा सब जे एलो अखनी जे तोरा हमरे घैचम तीरा करै छौ लोग की कहतै से कह तऽ अब पहिने हम तोरा खेती में नीक वाला बात छै ई ओइ दोगे दोगे गेलै तोरा सब चोरी खीरा काम छोड़बी कि नहि छोड़बी और वो ना छोड़ देबै आज बुझी ना एकरा सब नहीं चोरी कोना कर कोना वो ना सब खेत में भिंडी और खीरा खीरा और तोड़ना छै सब कथी छै? भिंडी तोड़ लेली ये गाछियो के तोड़ देना छै आज हम भिंडी तोड़े ला कहबे कइले भी नहीं तोड़े छलियै नहि तोही सोचही जे हमे नीक कहै छौ कि बजाउ तऽ हम आबि गेलियो तब ने हमर बेटा आइ तकरा हम ई सखा देती खेते मे। जे बुझि रही जाइ अरे जाइ जाने दे नाम लगबै महिला कोनो अथी नहि छै तोरा आर की कर लेबी तू महिला के हाथ न लगाबो कहि महिला देलियै की भेलै तोर सामान तोरा सब ले ल हमरा की कहै छौ छोड़ दही ने कहै छी छोड़ि दे तऽ केना के सब दिन आबै छै दिन तोरा तोरा के लए जाइ छै भिंडी आर कोनो बात हेतौ ने तोरे आर फंसा देतौ फंसबे केना देतै सब ना चोरियो सब करतै दिन आदमी चोरी शासन करै से छै बाजबो करतै कथी छै तू कहै छी, भाग चलै छै तऽ हम चाची माय के बात देखी नहीं एहन एहन काम तू नहि कर बुझली बेटी पाड़े छी ने काँच कुमार भेली काल्हि जे ककरो सामान चोरबै छै आ कोइ जे एक थप्पड़ धए तो हाथ पकड़तौ आइ तऽ तू चलि एलही तऽ बचि गेलौ नहि तकरा आइ एक छोड़तियौ महीना नहि से हम। रेसै छली आइ पकड़ेली लेकिन एक महीना से रेसैत रेसैत आइ तू आइ जे पकड़ेली, मारितियो खीरा गारि तोड़ि देली। पड़तियो कनि अपनो मनमे सोची हां गंदा बात छै ई नहि। चोरी काम केना बहुत खराब बात छै जर जमान के बेटी पारे के ककरो खीरा तोड़ि ले आमे तोड़ि ले लीची तोड़ि ले ई कोनो ठीक वाला बात नहि छै धोखेरे आब धोखेरे ई तऽ ले तू से देख बात केला छै, से केला धोखेरे ई बात तू बिसरि जो हमरा कान पकड़ चाही सब कहियो ने बाप तोरे करे तऽ सब दिना ई एहिना करै छै जनमेल तऽ तोहो दूटा गारि सुनतऽ के रे माय बाप नहि छै गाम के छियै तैयो सब दिना आबै छौ तोड़ै छौ से कहि तऽ तखनी हमरा देखै छी खीरा तोड़ लगे छै अलग भिंडी के गाछ तर देखी तऽ सब तोड़ हे ले ओते सामस आबै नहि छी तऽ राखी तहूँ आबै छी ओहिमे अथी सपोर्ट करियौ कऽ बेटी पाड़े छै बाते ने बुझै छी तोरा आरके खीरा खीरे रहि जेतौ भिंडी चोरी करै छौ तऽ बड़ी नीक लागै छौ ओ चोरी ओ कहतै इएह मानि सब कऽ नहि खा कहलकै सकै छी। खीरा खिएबो तें एलियै सेहो कहि देतौ। झूठोमे फंसा देतौ। झूठो में फंसा दे। हँ, आइ काल्हि तेहन भए रहल छै। ले तऽ छोड़ि दियै, एना करऽ दियौ। लोक लड़की के हाथ नहि लगा दियौ, बुझली? ले तू कहै छी छोड़ि दै छियै, नहि तऽ हम तऽ अखनी ओकरा छोड़ि दियै तऽ मारिते मारिते अखनी हम सबटा तऽ बुझै छी एकरे एक कते दीद सबटा तोड़ि तोड़ि के केना लागल छै दीद। ओना कतऽ कतऽ फेकना छै, लेकिन सब ओना दोग दोग मे सब ई चौड़ी ओतबे धंधा करै छै, ओना ओ कहैत रहै हमर लीची तोड़ि लेलक हेते सन के काँचे। ओहि दोग रखै एलो अखनी ओतऽ बैठल रहियै, ओहि दोगे दोग एलै अखनी। आब नहि एतै, बुझ। चलू पार्लर बाजार जा पड़तै, चल। ले ने। जाइ छियौ जाइ माय छियौ बाजार। हमरा आरके की ले जो। आइ, आब जे एतऽ तऽ नहि छोड़बो से गप बुझलियै, आब एतऽ हम काटि के गाड़ि देबो, ओना कर देबो। से बात नहि बाजी, हप्पत ओते रिस नहि राखी, ककरो भात लड़की पर नहि छोड़ी। तऽ चटा लड़की दै छै, लड़की की करतै दीद? आब जे आबै छै बाड़ी में चोरबै लए तऽ ओकरा छोड़ि देबी? छलै, की हेतै, खाइए वाला छी रे। मांगि बच्चा कऽ ला खाइए देतियै तऽ वाला दए ने छी। देतियै। आँय? मांगि कऽ दिअ एहि दए खातिर हम देतियै। मारती, केस करती, कानून कार्रवाई करती, बुलका टका सटि जेती ओकरो। आब देखी तऽ एते हरान से कम बीड़ी छै। ले छोड़ि जाइ आजो छियौ की? खेतै, खाय जाइ बला छियौ छी, बाजार, ले बाजार जाइ हार छी। माना, झगड़ा छूटल। छोड़ी के कोटी डर भेलै जे ओकरा दूटा बेटा छै, ओकर काटि देल जे तोरा बाड़ी जेबै, हैं, की कहतै नहि कहतै। तऽ हम दौड़ गेलियै ने जे ओहो छोड़ी बचि गेलै। हैं, अहिना अहिनामे आदमी फँसि जाइ छै। मायके नहि सिखेनाइ घरमे दाइ जर जमान छी, लोग बाड़ी झाड़ी नहि जा, कोइ मारतौ, हमरा बेजत करैया, दुआरमे गारि देत, बात कहत। ई धियापुताके सिखेना छै माय बापके। ओ जर जमान काँच कुमार ढुकि गेलै। अखन छोड़ा सब गेलै, गारमे आ जेतियै हम चमेटा से, बचि गेलै, आबि गेलियै हम।